सुन भवन केने जय छी हे बेटी। एक मिनट, कहाँ से स्टार्ट किया बोलिए? सुन भवन। इसमें माइनर मेजर दोनों लगता है, ठीक है? तो इसको ना आपको मेजर बताना पड़ेगा। देखिए ड ड ड ड ड, ठीक है? अब माइनर ड ड ड, तो जब हम स्टार्ट करें सु, तो ये मेजर आएगा, ठीक है? ये सब सीखने की बातें हैं, ठीक है? अगर इस तरह की बातें आपको समझ में आएंगी तो सुर समझ में, ड सुन भवन से, ठीक है? आइए एफ शार्प मेजर। सुन भवन केने जय छी हे बेटी, अयोध्या में बजत बधाई है। सुन भवन केने जय छी हे बेटी, अयोध्या में बजत बधाई है। सुन भवन केने जय छी हे बेटी। एक मिनट, थोड़ा सा मूड चेंज करके बताइए। दूसरा गाना मूड चेंज करके। नमामि काली नमामि। स्केल शायद सी माइनर से, सी माइनर से। नमामि काली नमामि दुर्गे नमामि देवी महेश्वरी, नमामि साक्षात परब्रह्म नमामि तुम सर्वेश्वरी। वरदान अहाँ सँ की मांगी, कि वरदान अहाँ सँ वाह की मांगी, आशीष के आस किया नहीं धरी, आशीष के आस किया नहीं धरी। वरदान अहाँ सँ की मांगी, वरदान अहाँ सँ की मांगी, आशीष के आस किया नहीं धरी, आशीष के आस किया नहीं धरी। बड़ नीक, बहुत नीक। हम सिर्फ ई चाहै छियै कि जे आवाजमे हर तरहके क्वालिटी हेबाक चाही। बच्चा जे छै सब तरहके चीज गाबि सकै, तऽ उएह ने मिथिला आइडल बनतै। पुष्कर जी कहियौ। उच्चारण पर कनि बेसी ध्यान दियौ। जेना तालव्य स दंत स छै ने, तऽ ओहिमे बहुत एतयके स्थापित कलाकार सबके सेहो दोष छनि। बहुत रिकॉर्ड हमरा लग साक्ष्य अइ। तालव्य स मूर्धन्य स के अंतर अहाँके बूझऽ पड़त। सङ्ग ई नहि होबक चाही, नहि बुझि रहल छियै? वरदान अहाँ सँ सङ्ग नहि हेतै। हँ, बादमे फेर ठीक अहाँ केलियै यऽ। तालावेशमे आ उसमे अंतर छै ने, ठीक छै। आ बाकी ठीक है, एनर्जी अहाँके एकदम ठीक है, बहुत सुंदर। क्लासिकल सीखै छियै? हँ हँ, मतलब नाना जी छथिन ने, ओ सिखाबैत रहै छथिन। अच्छा, माइक माइक क्लोज करके बोली। नाना जी है ना, मेरा नाना जी छै ने। मैथिली। ओ सिखबैत रहै छै। घर पे बैठल रहलहुँ तऽ नीक नीक गीत नाद सब, आ दलू भाईजी सेहो छै। ई जे गाना गुरु तुल्य अहाँके छै। वरदान अहाँ सँ, तऽ ई कोन राग में छै पता है? दिलीप दरभंगिया आदरणीय। नहि, राग में कोन राग में छै ई? से नहि पता। नहि पता छै ने। जे हकीकत बात होइ छै। हँ, तऽ ई देखियौ कल्याण यमन जे होइ छै, यमन में स ने रे ग नि ध नि रे ग रे नि नि ध। ठीक छै। कनि राग जरूर सीखऽके कोशिश करियौ, की राग सब छै। प प म प ग म प नि ध प सा नि सा ग म म प ग म ग रे प नि रे ग रे नि ध नि रे ग रे नि नि सा। यमन भेलै। ठीक छै, राग सीखल करू, शास्त्रीय संगीत से पहचान बनत अहाँके। ठीक छै, thank you, बहुत बहुत धन्यवाद।